मासु भात के आगमन। हमर तऽ रोटी हैत ने यौ? कोन पीस छै? हँ, ओ दहक, ओ दहक, ओ दहक। हँ, ई पीस हमरा नीक लगै। ई गुलाब जामुन कट पीस छौ, मासु के गुलाब जामुन कट पीस। बढ़िया नहीं। रोटी उल्टा कर देखाई ने कनी रोटी। बाप रे, लगै छै जे कुत्ता कौआ के नहि भोरा फेंक दै छै। हमर प्रिय मित्र भेला। हँ। हिनका लेल हम जान दऽ देबनि। दऽ दियौ। जमाना के बाद मासु भात देखायब, काफी समय के बाद मासु भात देखायब, बहुत समय के बाद। नया चेहरा मासु भात में, आदर्श कुमार। श्याम प्रेमी आदर्श फॉलो कर लेबै। श्याम प्रेमी आदर्श जियो नाम है बाबू। है देखियो, इम्हर अहाँके ये मास्टर साहब हमर सबके, मास्टर साहब आइए समझा रहल छै जे बूटी केना घीचै के छै, रोटी संगे कि भात संगे। दू आदमी उम्हर, तेसर हैया आयल नमूना। सब अहाँके तब देखा जायत। आ देखै छियै एकदम अहाँके हमरा सबके नून मिरचाइ, एकरा सबके माजा फ्रूटी। घर पर देखियौ पानि वाला बोतल पर दिक्कत छै, तऽ देखियौ हमरो सबके स्लाइस भेटल है। अखन मौस लए ऑर्डर देने छियै जे जखन आबे कोई रोटी कोई भात, कारोबार चलैत रहतै। मौस भात के आगमन। हमर तऽ रोटी हैत ने यौ? मौस भात, प्याज, अचार आ आलू भुजिया तऽ कतहु बाँकी नहि रहै छै, तऽ केना बाँकी रहतै? मिरचाइ देखियौ, सुखा गेल छै मिरचाइ हमर। धक धक ओ सब खायवला छथिन। यौ, अहाँ भात लेली, कहलियै रोटी लेब। हमरा रोटिए चाही, भात नहि चाही। तवा रोटी ने नाने देत ने। कथी छै अवेलेबल जे छै, हम भात नहीं खायब, इच्छा नहीं है। सन्नी भैया, पहले आप ही टेस्ट करिए, आप ही बताइए जो मीट कैसा बना है। मेरे को देखियौ, ई जे छथि, ई रहला गाम में, लेकिन इनका मैथिली नहि अबै छै। ई कोटा वाला चौर पर अंग्रेजीए बजै छै और इंग्लिश के बहुत बढ़िया शिक्षक छथि, तऽ कोनो बाते नहि, अंग्रेजी बजता तऽ अच्छा जेतनि। की यौ? हाँ, भात निकालि, लेकिन धीरे धीरे हमरा घीचे देबै, हमरा जे उम्मीद है। सनी भैया, आइ पहिल दिन अहाँ हमरा संगे ना, पहिले अहीं कहू केहन बनलै है? बहुत बढ़िया है भाई। ए, खेलिए नहीं ने? बहुत बढ़िया। नहीं, खा रहे ना हम। सुनि कऽ बुझि जाइ छियै? सुनि कऽ तऽ कुत्ता होइ छै, मनुख थोड़े बुझै छै। ए, गलत है। मतलब अपना सब तऽ मनुख छी, से कहल जाइ छै। कोनो बात बेजती नहि है। अहाँ हमर ज्येष्ठ भ्राता छी, गार्जियन स्वरूप। हाँ, बढ़िया है। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ई सब जे कहता से कहता, कहब तऽ हमहूँ बुट्टी पर। कनिक मौसम गेलैए ठंडा तऽ मौसममे लगै छै स्वाद बेसी। ईमानदारीसँ कहै छी, अहूँ सब बुझिते हेबै। खस्सी बुझाइ जुआयल छलै 18-20 किलो। तेल बढ़िआँ छै, स्वादो कहिए दै छै। मौस हिनका ठीक रहै छै। बड़ गरम छै। हमरा गरम खाना नहि पसन्द है। अहाँ सब कहू जे गरम पसन्द है कि ठंडा? अहाँके ठंडा पसन्द है, गरम पसन्द है? यौ, यौ बोतल दास, अहाँके ठंडा खेनाइ पसन्द है, गरम? हिनका गरम। गरम में आनंद छै बहुत। हमरा ठंडा, हमरा गरम में पेशेंस नहीं है। अपन अपन स्वाद लेके तरीका होइ छै, बुझलियै? अचार जे ने है से निलॉन्स कंपनी के, निलॉन्स के अचार फेमस छै। हाँ भाई साहब, रोटी क्या खाइ छी, भात किया नहि खेलियै? नहीं, सर्दी है, ताहि दुआरे सोचलहुँ हँ जे रोटी लेल जाय। अहाँके तऽ ठीक भऽ जायत। नहीं, राति के नहीं हो, हमरा भात बेसी नहीं पसंद है। माउस के झोर के सुरसुरी बना के भऽ सके ठीक भऽ जाय। हँ। ई सब ओ आदमी भेला जे हनकर पाइ के 3 प्लेट, अपन पाइ के आधा प्लेट। आइ तऽ पाइ सनिए भैया देथिन तऽ कोनो दिक्कते नहि छै। ओना पैघ भए रहै तऽ छोटके कोनो इज्जत नहि होइ छै। हँ, कहला जाय कालमे गोड़ लागि तऽ 500 1000 दैयो देबो। हँ, कोइ कोइ आदमी अहाँके खाय कालमे फोन कऽ देत तऽ हमरा बड़ तामस होइए। बेहुरल काम सब। एकटा बुढ़वा कहलकै बेहुरल काम। बेहुरल कामके मतलब की होइ छै, हिनका बुझल हुए कमेंटमे बता देबै। गलत फलत नहि बता देब, नहि तऽ हमहूँ गलत मतलब बुझि जेबै। मासु भात आलू भुजिया बड़ी स्वाद लागि रहल छै। दुर्गा पूजा कचरी खाइत खाइत दिमाग बहुत भऽ गेल रहै। कए दिन पर मासु भात हाथ लागल है। आ सन्नी भैया के नहि देली रे? रे सन्नी भैया के पूछी, सन्नी भैया के कोन रोटी छै से? तंदूरी तऽ जरल छौ। तऽ तंदूरी बीचमे उठि कऽ चलि गेलै। ततेक गपक बैच छै छोड़ा सबके, देखै छी, देखियौ। काल्हि उठनाइ जरूरी छलै। हाँ, देखी ने केना गप करै सीरियस में एकदम। आ बात किछु नहि छै, बात छै कथी जे जाय काले पान कतऽ खेबै? आ पान एखन कतौ भेटतै? ढहले रवा से सामने वाला दुकानो है। कते बुझबै देखी ने आराम से प्रेम पूर्वक बुझा रहल छै। रोटी केहन लगै छौ? जरल सन रोटी नहि बढ़िया देने छौ। हाँ नहीं बढ़िया नहीं। रोटी उल्टा कर देखाई नहीं करी रोटी। बाप रे, लगै छै जे कुत्ता कौआ के नहि भोर में फेंक दै छै। ई कारी शर्ट वाला की कहै छलै जे नहि खायब किछो नहि, आ भात रोटी सब घीचै छै। अध्यक्ष जी कारी शर्ट वाला के कहले नहीं खायब, आ भात रोटी सब घीच देलियै। बाप रे बा, यौ उठि कऽ आउ, हम यहाँ अपने मुड़ी ताकि देबै एक बेर के। 15 रुपया देबै, 15 रुपया देबै। आदर्श बाबू गार्जियन कारी कह दिला किछु नहि खायब। बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। घुमा दियो इम्हर। देखै छियै ई बचपन के मित्रता छै। कहै छै की दुर्गा पूजा में अनाउंस करैत करैत गर्दन फँसि गेल छै, तैयो ठोठ घुमबै छै। आ शर्ट देखी ने बौआ, खादी के कपड़ा छै। आ ठोप ललका सिंदूर के ठोप। हैया देखियौ ई अहाँके एमएनसी में काज करैया, ललका सिंदूर के ठोप। आ की कहलकै है, भात मोट छै। कोटा वाला चाउर पर जीवन चलै छै, तोरा चाउर मोट बुझाइ छै। भैया चावल मोटा है सनी भैया? देखा रे फेर दे, तू कोन हिसाब से कहि देली मोट छै? हमरा ओतऽ सब गवर्नमेंट जॉब में है, तऽ कोटा के चावल तऽ आबि नहि सकैए। तोरा ई जानकारी रहबाक चाही, कोटा के चावल ओकरे भेटै छै। हाँ कह ने की कहलकै या तऽ इएह फेमस छै। आ तहन 2 प्लेट खा गेलै दरिद्रा, आ कहै छै जे नहि नीक छै। रे कुकुर के क्या कहली तऽ नहि खाइ के छै तऽ नहि खो। हाँ हुनका एक बाटी दऽ दहुन है ना झोर। नहीं नहीं पीस हमरा भऽ गेल आब। अने रे 10 पीस दियौ, 10 पीस के जगह रहता ने 10 भऽ गेलै, भऽ गेलै। वैल्यू वैल्यू पेट भरि गेल छै आब, वैल्यूए वैल्यू छै पूरा। हम चट कऽ गेलियै सबटा देखै छी। जे कहलक नहि खायब नहि खायब से 2 प्लेट के खेलक है, आ जे कहलक जे जाके खाली मुँह देख कऽ आयब से रोटी भात सब खींच रहल छै। होटल में आग्रह कऽ रहल छै। हाँ उम्हर जाओ कतऽ यौ? यौ नहीं नहीं जाने बुआ अपन ठियाबऽ दऽ दहक ने दहक। हाँ केहन अगत्ती छै रो, बूटी कहै छै ई बूटी नहि ओ बूटी दियौ। मांस के बूटी के कहै छै ओ बूटी दियौ। हड्डी वाला पीस लगाबऽ तऽ बौआ, जाहिमे चुस्ता होय। कोन पीस छै? हाँ ओ दहक ओ दहक ओ दहक। हाँ ई पीस हमरा नीक लगै। ई गुलाब जामुन कट पीस छौ, मांस के गुलाब जामुन कट पीस है ना। ओ पीस ई नीक हेतौ, नीक पीस हेतौ। ई हम कटवा के लै छी, टांग वाला छौ। हैया रुकू ने कनि इम्हर पीस के देखा दियौ। नहीं ले बबुआ, लऽ ले। सबसँ बेसी तू ही खेला है। हैया घेटा सबसँ बेसी खेलक है। आ बजै नहि, हाँ पहिरने रेनकोट। भोजन तऽ भऽ गेलै। सौंफ आ मिश्री के जोगाड़ देखियौ। सौंफ मिश्री में चुट्टी जे घुमैया ओकर काज छै, साफ में रखबै अहाँ। ठीक है, ढक्कन लगा दै छै, आब कोई आबे है तऽ लगेबे नहि करे। मिश्री सौंफ सेहो लऽ लिअ, टिश्यू पेपर सेहो लऽ लिअ। देखियौ मिश्री सौंफ धऽ दै छियै। वीडियो तऽ खत्मे भऽ गेलै, शेयर कऽ देबै। कनि बुझिते छियै दिक्कतमे चलि रहल छी एखन हम, वीडियोके रीच कम भऽ गेल छै, तऽ बेसीसँ बेसी शेयर कऽ देबै। आ यूट्यूब पर जो देखै छी तऽ सब्सक्राइब कऽ देबै। चलू धऽ दै छियै। पहिले एगो चीज देखी तू, एते राति में एक आदमी पेन रखने, पेन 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 देखो, पढ़ल लिखल लोग कहीं का छी। पेन पेन हाँ देखो पेन। हमर प्रिय मित्र भेला, हाँ हिनका लेल हम जान दऽ देबनि। दऽ दियौ। पढ़ल लिखल आदमी देखे ने पेन अपना से ग्रुप में हटा राखे छथि। 11 बज 17 मिनट पर राति में ठोप एको रति मिटेले यानी। देखियो ठोप, हाँ ठोप कैमरा दे देलकै, देखियो ठोप में।